चलो ना घुसका बना। अरे बस सारू केहन खत्म आदमी है, बदर खसुआ गानी वाला। हमरा कथी कहै छी अहाँ? कहला ना कहला एहन बाइक खटारा रखने छी अहाँ। तऽ बाइक दोष दै छी अहाँ? तऽ बाइक के नहि देबै तऽ एखने बकरी खोजऽ गेल, यदि बकरी भेट जेतै तऽ बकरी के की हालत होइतै? अहाँके कोन शख लागल बकरी किनऽ के? आँय, अहाँके चक्करमे हम फँसि गेलियै। अच्छा ठीक है, आब दोसर दिन से जायब तऽ अहाँके नहि खोजब। आँय कहले साढ़ू लग बाइक है, जायब दुनू गोरे बकरी खोजब आ जाय। बाप रे राति भऽ गेलै, ठेलते ठेलते हाथमे ठेला पकड़ि तऽ की करी? आँय की करी हम? ठेलू ठेलू ना। ठेलते ठेलते हमरा खराब करिए। आब कहू तऽ एते राति भऽ गेलै, कतऽ जेबै कहू? कतऽ चलतै? हमरा तऽ गोर दुखाइए। सुनू ने सार। हँ। एगो बात कहै छी, आब अखनी जे ठेलते ठेलते घर जेबै तऽ भोर भऽ जेतै। तऽ कथी हमरा करबै? तऽ परेशानी, हमरा मन खराब भऽ जाइए, राति भरि जगै छी। तऽ केना करू ने? हँ। यही गाँव जाय तऽ अपन सबके ससुराइरे है, दुनू आदमी चलू ससुराइरे। बस दिमाग खराब अहाँके। आइ आइयो एहन हालत में हम जाउ ससुरारि? अहाँके तऽ शॉर्ट पॉइंट है, हमरा देखू तऽ आँय चिकबा जकाँ बुझाइ छी हम। अहाँ केहन लगै छी देखियौ तऽ। अहाँ कामे करै छी तेहने थर्ड क्लास है, थर्ड क्लास है। अपना पोसला बकरी लै छी तऽ बड़ खराब भऽ गेल। लोक देखै छियै हमर बाप सब जे भैंसी किने जे तऽ साढ़ू सब सबके लऽ कऽ जाइ, भैंसी नाथ पकड़ि कऽ लऽ। सुन सुन कहै छी, जमाना हिसाब से चेंज हो ना। आइ देखियौ हमसब ओहुना तो रहै छियै एहनो ड्रेस में, कहै छी ससुरारि नहि जेबै, लेकिन अहाँके जे रहियो हुलिया सब लाज लगैत रही हमरा। ये बड लाज लगे तब कैला बाइक के ठेलै छी? लाज नहि लगे निर्लज्जा? औ। हैं यदि साढ़ू नहि रहती तकरा माटि हुनका से चित्त कऽ दीती हम आ टेम्पुल पकड़ि कऽ हम चलि एकटा बात कहि दै छी, हम एहन वाला काज सब हम नहि करै छी। अहीं छलियै, कहलियै हमरा से बाइक लऽ के गेली हम। तऽ उएह तऽ फंसा दे अहाँके चक्कर में बाइक उएह निकालली हम। फंसा देली। यहाँ चलू, ससुराल में रह कर रहू, नहीं तऽ हम चलि जाइ छी ससुराल, अहाँ चलि जाउ अपना घर। नहीं हम ठेलबे। नहीं नहीं सारो, तेहन काम नहीं करू तऽ हम अकेले कतऽ जेबै? डर तऽ लगैया। चलू, हम गुरु कहबै छी, चलू भैया। ठीक ठाक छियै? देखियौ ने कनी। ये फेर से बियाह कर के ससुर के गोर लागि कऽ कहबै, फेर एगो बेटी दऽ दे। चलू भैया, अभी एहन काज नहि करब। तेल हे, हमर दोसरी दूर तऽ तेल नहि छल तऽ कह चाहे ने। बजार खसुआ के मन तऽ करिए खपरी हम गुलगुला दिए हम। चलू। चल कहते कि ना तऽ सुनू ने, बकरी के नाम नहीं लेब ससुर ला। कहबे कथी दुनू गोरा घूमऽ आयल छली ना, ताहि पर तऽ बुढ़वा तमसा जेतै। कथी भेल? बड़ दिमाग खराब अहाँके। आँय कथी घुमायल छलियै? कथी एहन ड्रेस में घुमाबी है? जा तऽ काम काज करते कथी जींस पैंट लगा कऽ हम काम करू? ओतबा दिमाग नहि तऽ बूढ़ पुरान के। कहबै काम करै छलियै ओहिना एलियै। चलू ने यहाँ। एक तऽ एतबा टाके ससुर हवा, ऊपर से पिनका डबल हवा, की होइत राति में से ठेकान ना हवा। चलू। जेना हमरे ससुर है, अहाँके नहीं है। चलू। खानो मिलत कि नहीं मिलत नसीब। ये अंसा ये जाओ ना, बाबू के बजा के लाओगा ना खैतै। कते बेर त आय चार बेर गेली बजबला, नहीं उठी के हम कथी करी? हे भगवान, वो बुढ़वा देखै है कि नहीं देखै है? आँखि में कथी भेलै? अते राति भ गेलै आ आब के खा लेती तऽ नहीं होतियै। सब दिन के चालि है, 12 बजे राति के खैतै। दुनू कोई खाइए लेने छी, जाओ सुति रहू आ हमहूँ जाइ छी सुति रहू। आ एथी जगबा ना तऽ कहबै काटि के खाइ ला, हम नहि उठऽ वाला छी। दिमाग खराब कऽ के धऽ देने है इहो बुढ़वा। जाउ ने एक बार जी आरो आ नहीं आयत तऽ छोड़ि देब। लास्ट बेर कहि दै छी। तऽ जाउ। नहीं जाए तऽ हम सुति रहब, हम नहीं बैठबै लए। एको रत्ती घर के चिंता फिकर नहीं है, कतऽ से चोर डाकू ढुकि जैतै आ मारि काटि देतै। देख बउआ, अभी के दिन समय खराब है, केकरो से आदमी आयल सीधे मार देलक। काका हमरा मारि देता तू आइ। तोरा हम कैला मारबो? आय क्या आने गेलिए सार, अभी कोन युग चलि एलै? काका कलयुग कलयुग हाँ है। उहे देखै छियै, केकरो अपने में अपने लड़ाई होए है, कोई अपने पिता आ जाए है, कोई इधर से आयल सीधे छुरा मार देला। काका आय? अहाँके नहि ककरो पर पीत लहरी? मारि दियौ ने ककरो छुरा। हे, हमरा छोट छोट बात पर नहीं पीट लहरे। ता हमरा एके बड़का बात भेल ने तब पीट लहरे है। तऽ तू केकरो मारि देबो? मारे तऽ नहीं छियै छुरा उरा, लाठी लऽ के चप्पल लऽ के बलि मारे छी। हाँ। पहिने काका के छुरा से मारतै तब ने ककरो मारतै। नहि काका यौ? बाबू हाउ ना बजै छी। हाँ बौआ। लास्ट बेर हम अइलियो तोरा कहला, जइबो कि इहे लए रहबो? तब तू सब जो चुपचाप खाना खा ले, सुति रही है। खा लेने छी। तऽ जो ने घर में खा लेने छी तऽ हम कथी करी? नाच करियै? बातो करै छी तऽ बातो नहि कर दे प्रति। दिन में भरि दिन कामे करैत रहै छी, रातिो के तऽ चैन से रह दे। कनिका काका युग सबके बारे में समझाबै है, समझाबै दियौ ना। हमरा लग मोबाइल है, घड़ी है, बकै के घुमै छियै, आइ से देखिए टाइम। तो देखी नहीं छो कते राति भऽ गेलै। वा तऽ देखते तऽ छियै, चाँद दैये ने छलै, ओहिया चलि गेल। तो अपने से काटि कऽ खा लिअ, हम जाइ छो सुतला। तो जो ना। मंजूर छो? मंजूर कथी, जो चुपचाप ओहिया बैठिए, भूख लागल है, हम आबै छी। बैठै तऽ मुँह टेढ़ केला तऽ मुँहे तोड़ि देबौ। आयो काका, तू खैनो नहीं छो? कहाँ खैने छियै? काका यौ, एहने होते लोक और बजै त पिता के छुरा मारि दैत होते नहीं? हाँ। तो यहाँ के लानी मारि देलियै। दाँते तोड़ि देबै। केकरा लग छुरा रहतै तऽ हम ने मारतै। बेटी या बेटी के हम केना मारबै? चलू। सारू यौ। कथी? हे, भैंसी पोसि लेब, हाथी पोसि लेब, बैल पोसि लेब, लेकिन बकरी के नाम जिंदगी में कहीं नहीं लेब। देखू, अहाँ नहीं बेसी हमरा मुंड खराब करू से कहि दै छी हम। अहीं के मुंड खराब हमरा जोगाड़ से एलियै ने तऽ रहिती कतऽ कहाँ रास्ता में। अरे, अहीं के वजह से फंसबो के लिए ना। हाँ, तो फंसबो करे तऽ के कहलक हाथी राखल आ खोराक नामे फटैया सीधा। बकरी बस ये बकरी। तऽ पोसबै ना, यहाँ बुते नहीं होता, हम मरदे नहीं छी सारू। आ देखबै हमरा हम केना खोजि कऽ पोसै छी से। ई बुढ़वा के भूख नहीं लगी है? भूख है बहुते जोर से लागल। चलू ना सारू जल्दी। तो खाइ हो। आरो तोरी के। जी जा, रात के। हाँ हाँ। गोर बाबू कथा। आ भेले भेले, खुश रह, खुश रह। केना छी? ठीक छी। केना आइ रास्ता में हम दुनू सरहुआ रही अबै छलियै तऽ यहाँ के फेस याद आबि गेल। सरोजनी के फेस बड़ चमकै। चलू दुनू सब। गई दो आबै तऽ सवेरे सवेरे नहीं तऽ एते रात के एलियै। आ हम कहै छलियै नहि जेबै, सारू जिद कऽ देलकै ताहि दुआरे चलि एलियै। हाँ तऽ यार कथी भऽ गेलै? अपन घर हेतै नहि अभी है। एते राति के एलहुँ तऽ खा कऽ तऽ आयल होबो, भूख लग नहि आयल होबो। भूख लागल है सारू, बड़ी काल से कहै छलै भूख लागल है, चलू ना। देखी ने, सारू हीरो लगी है। तऽ कथी काम धंधा करै छी भौजी, तऽ कथी करू? एहने पहिरब ना। अहाँके तऽ आदत हब। ननैद के पुछबै, लहंगा सब चमकबै छियै। केहनो गर्मी में मोटका लहंगा पहिन लेतै, एकर तेल चपका लेतै तब जाय मेला देख। आ सारू ना अब नया व्यापार स्टार्ट करे वाला है कि बकरी पालन करते गांव में की सारू? सोचलियै या ओहे देखऽ लए गेल छलियै सारू। हाय कुत्ता पालन करू ने, छोटका छोटका कुत्ता जे रहै है। सारू के दियौ, सारू के दियौ जींस ए, पैंट। ओहन खराब दिन आयल हमरा। कनि खाइ लए लाउ जल्दी से, हम साला दुनू सरुआ रे भूखले छी। कहलियै काका, हाँ। भूख नहीं लागल? ये भूख तो बड़ी जोर से लागल है, घरे जेबै तऽ एते भात खेबै। जो माँ गे बा। हाँ तऽ ई तऽ एक नंबर के गप्पी है, अपनो सबके बात में लगै नहीं है। जा ना। जेबै ने। कखन जेबी काका यौ खाय? आब जेबै कनिका रुकि के। तऽ चारि पाँच टा युग के बारे में औरो कहि दियौ ने कथा। चारि पाँच टा के लेल 10 टा युग के बारे में बता। ये बतेते बतेते हम अपने पागल भऽ जाइ। ये पता भन्ने चलि गेल ना, ई युग के बारे में बताते बताते अपना के दिमाग। आ ये बुढ़वा के खाली मौगी सबके बीच में बैठ के आदत है। सही बात कहै। छोड़ू, हटाओ। केहन लागल मेहमान खाना? सारू के आलू सोयाबीन के तरकारी बड़ नीक लगै है। अरे अहाँके हमरो बनतै अरे दोसर परसों नहीं खाइ नहीं छी। सारू के खाली बकरी खसी के मांस निमन लगे। एगो बात कहै छी, अहाँ सबके बुझल छल जे हम सब आबऽ वाला छियै? नहीं। तब परसन पर परसन लऽ कऽ खाइ छी आ अखन तक एते खाना रखने छी, फेकाए जाय। मेहमान अहाँ बाते नहीं बुझलियै तऽ। की? हमर जे ससुर है। हाँ। एते एते हमरो भात। ससुर, हमरो ससुर। हाँ, एते एते भात खाय है, हम दुनू कोई खा लेने छी, ओकरे बखरा भात छलै आधा खिया देलियै। ए, एते एते भात खाय बाबू दिन राति। अच्छा छोड़ू, आइ बाबू अपन बाबू ला खाना बनबऽ पड़त। कथी आब जेतै ओकरा ला खाना बनबऽ ला, उ अपने एते आ सुति रहतै आइ भूखले। ए, देखली सारू? नहीं नहीं बाबू, ससुराल में मानदान इएह होइ है, एलिए बनल बनायल खाना भेटै। वो हमरा वजह से मानदान होला अहाँके, नहीं तऽ अहाँके के गुदा नहीं है। बाइक लग गेल छै सारू आ तेल नहीं चले, तेल के औकात नहीं चले। चुपचाप खा ने ला। हे, आब बेसी राति भऽ गेलैया। जेठ सारू जे नहीं रहते ना तो बात छोड़ो। नहीं हो खायल होइए तैयो जबरदस्ती खाइ छी, बड़ टेस्टी बनबै छै। खा लू आ वही रूम में हम बिछौना लगा अचार देब। नहीं अचार? अच्छा। हाँ, मिर्चाइए भइल जेता। मेजबान तऽ भेलै। ए, बाबू गोर लगै छी। प्रणाम। प्रणाम। तो फिर तो खाइ छी खाना? हाँ। चलो बढ़िया बात है। हाँ, हमरो खाय ला लकया लकया ना कथी मुँह तकै छी टुकुर टुकुर। कोन खाना? कोन खाना घर में है से खाना। बाबू। हाँ। पाँच पाँच बाजी गेल जे अहाँके बजबऽ लागी, नहीं एलियै तऽ वहाँ मेहमान सब एलियै तऽ हम खाय ला दऽ ए, देलियै। तखन राति हम भुखले जाय। हाँ तऽ आइ की भऽ गेलै? भुखले पेट नहीं सुतऽ सकै छी। ए आ ओनाहितो चिंता नहीं करू। हौ। भौजी बना दे बाबू ला। ए साहब ए कोन आदमी छै कोन आदमी ओए सारा ते राति बिराति मेजबान आबै खान रे आबै तऽ पहिले कहै के चाही ने। बाबू चुप ना। आइ कथी कथी चलतै? हमर खाना राखल सब खा लेलकै। केना नहीं खाता? अहाँ कहिया खेतै? हम भुखले सुतबै? उठ जा। आइ मेहमान मेहमान उठ जा, देखू हम बरैन वाला आदमी छी। ए दाल वाला चीज अपने घर में छी। ससुर भक हमरा गाड़ पड़ैया त हम आई भाई। ए चुप तार कहि के मुँह ने कहै मेहमान। चल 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 उठ। केना उठ? हम निकाल यहाँ ससुराल में हम थूक फेकल। अरे सार चलू। निकाल निकाल। देखू अरे सारू। ए चलू चलू, आइ दिन से घुरि कऽ नहीं आबै। हम नहीं जाए, हम खैलिए चली सुता आबो। ए उ नहीं जेतै। हाँ। चल निकाल। चलू ना सारू। नहीं जाए की? हाँ तो नहीं जाबी ना त अहाँ तो जेबै ने त निकलू एहन से। बाबू अरे बेटू निकल सार कहि के। केना जाउ या के ए अकेले डर लगैया की कर। ऐ सारू केहन आदमी छी अहाँ? आँय नेराल थूक चटै छी अहाँ, लाज अबैया। चलू ना चलू ना, एके साथे एलियै एके साथे निकल जाउ ना। हाँ, हाँ। हम हमरा अहाँ जोरे नहीं जाए के है, हम खाए छी ए। बिछान लगा के सुतबै। एहने ठरमनसा समेट के बियाह करैत है। ए हाँ ई बात सब छोड़ू आ निकलू ओतऽ से। बाबू गौ। ए कथी बाबू निकलू हाथ से। आ कहि देल कि नहीं गलती भऽ गेलै बाबू। गलती भऽ गेलै, लेट से एलियै, गाड़ी बिगड़ि गेल छलै। सारू के गाड़ी हन खटारा गाड़ी देने रहियै, हम कहलियै दहेज वाला है लऽ कऽ चलि अतै, लेकिन बीचे में रुकि गेलै ताहि चलते लेट भऽ गेलै। पूरे खाना खा लेलियै, माफ कऽ दू। सारू बैठ जा, बैठ जा। बाप रे। बड़ लेकिन निर्लज छै। ए उ निर्लज नहीं है, निर्लज अहाँ छियै। हाँ जेठे खराब होई है, छोट बरनी माने ओइ रे तो हो। हम अकेले रहती तो पेट तहाँ खा। देखियौ बाबू हम कहलिए हम नहीं जेबे, अहाँ जबरदस्ती अनलिए, झगड़ा करू अहाँ। हम उहे त बाबू हे कते बजै छियै? ए चुप तू। बम से कम नहीं छी अहाँ, सीधे ब्लास्ट भऽ गेल। ए पूरा खाना त ई रावण भैंसी के खिया देला। हम कथी खेबै? कथी? चुप ना। कथी तू खाना है लू, हम छोड़ दै छियै ते खा लू। ए अहाँ के नहीं खाओ, एहिठाम खाए। त नहीं 2 खाओ। बजे राति भऽ गेलै, एक तब हल्ला करै है। अब तीन नहीं हल्ला केना करिए? हम डांस करे छियै, मुजरा करे छियै, देखबा। हाँ जइला गप मारै छली, गप आस्टिंग करै छली त पेट नहीं भरल बाप सा। बाबू ए एक थारी लोग खाए है कि दू दू थारी खाए है? तो हमरा पेट में जब अटते तब खेबै ने। तो लगे है तो नहीं है ना? ये सार के लाज नहीं लगे मेरा खाइ जाते। हां केहन भऽ गेलै? मेहमान छोड़ दियौ ना, केना ओकरा भड़काबै छियै? इनका रस आनि दियौ। नहीं ये हम कप बात है बाबूला मात्र से रस केना मंग में खाओ ना। से अहाँ सोचू हम अहाँ एक नंबर कुत्ता आदमी छी। अहाँ छी बकरी के बकरा।